कथी करबी एहि सबके बेचबही कि एहिना राखने रहबही हैं सबके सरनरीमे बिक गेलै आ अपना सरनरीमे एते जे लगेने छी तऽ बेचबी तब ने पैसा हेतै रे सरनारी ना कहै छै गे तऽ नर्सरी तो एगो ना जो कल नर्सरी कहै ने ई नर्सरी में जे फूल फल रहै छै नर्सरी में गाछ वृक्ष रहै छै नर्सरी में तो तोरा कही सरनारी तब हमरा लोक कहै हमरा नर्सरी कहा जाइ छै तब कहै छै जे ढोकना के मैं कहै छै बुरलेल छै की कहैत रहै छै हमरा कहै तोरा कहै छै हमरा देखी तऽ कते बाग बगीचा लगा देने अरे छियौ। सुन ने ई जे बिक्री करबही तब ने दुई पैसा एतै अरे दोसर के- फूल लाबबै के नहि आयल छौ ढोका ढक ढकाबै छौ हम देखै छी देखी ने देखी ने के छै देखी ने तऽ अरे ना आबै छै बाप रे लागै छै ढोका तोड़ देतै आ आओ आओ एक एक ग्राहक एलो मैं आगे नर्सरी के मालिक ये छै आओ ना भीतर आओ भीतर आओ आइया अहीं मालिक छियै हाँ हम ई अहाँके के ई आओ ना। नर्सरी यऽ पूरा हाँ ई दुनू तरफ के एकदम चारू कता हगै हाँ हम जे छै हमर सास कहलकै हन अंगूर के बिच्ची लऽ के आबै लए चल ना तऽ ओकर मालिक से बतियाबी ना चल। फल फूल के बात मैया हाँ अहाँके ई नर्सरी छै मालिक कतऽ गेल हाँ हमरे सरनरी छियै ई। नर्सरी सरनरी नहि सरनरी हम की करै लए आबि गेल नर्सरी में एलियै मैया नर्सरी में दैया बूढ़ भेलियै ने पढ़ल लिखल नहि छियै नहि होइ छै कहब अहाँके मालिक कतऽ गेलन जे बैसै छथि ई एतऽ के यै ई ई हमर बेटा छियै बेटा अच्छा उ उ कोइ छै हम नहि- ढोकना ढोकना नहि तऽ ई बेटा से गड़बड़ाइ तऽ अहाँके मालिक कहाँ गेल जे नर्सरी के बात करब कही ने रे बाबू मरि गेल अहाँके की बुझाइया हम नौकर चाकर से बात करऽ वाला बुझाइ छी हम ए, नर्सरी तोरा की एलियै बुझा पड़ै छै ई नौकर छै हमर बेटा छियै अरे लिपस्टिक वाली गेल बाबू चल गेल छै विदेश आँय मर गेलै गे रे मुरी मचरा तोर बाबू ने विदेश गेल छौ एतऽ के मालिक के छै तो सब तऽ नौकरे चाकर छै ई ने तऽ पूरा कोनो एंगल से लागै छै मालिक नहि तऽ पूरा जे छै से एकदम नौकर जैसा रे ई मालिक नहि छै चुपे ना तू तोरा आरके खरीद बिक्री करऽ एलही कि हमरा बेटा के लेहारै लए आयल छी लेहारै छी ना नौकर से बतियाए ले नहीं एलियै या एलियै या मालिक से भेटल अरे, ले देखी मालिक जे छै से देखी एना के कोन कपड़ा हे, सब लेलकै हँ, देखी मालिक नहि छै गे अरे अपने मन से मैं बोलै गे। छै केहन आदमी छै बेटा छै हमर की नौकर छै गे बाट अरे बेटा के मैं, साथ अरे हँ, देखी के पेंट में छेदा भेल आ, छै चुप पेंट छोड़ी से में संग नहि छोड़नी हन कहै छियौ अरे सुन ने ई से छै ना हाँ। लै वाली में से नहि छौ बुझली कि ना ई से छै लिपस्टिक लगा के आयल छौ मेकअप अरे करके आयल सुन छौ। ने ई तोरा टिटकारि के फुसिया के मंगनिए ने लए आलो से आदमी सब छै ई सब नहि तऽ ई बात ये ना बुझली? एकटा बात कह तऽ। बात बुझा गेलै बजले तोरा ले हारै छै हाँ। अभी सामान ले हारतै ने ये जे कोनो एंगल से एनहु से मालिक गे हटे चल ना मालिक नहि छी एतऽ नौकरे चाकर छै चल ए गे, रुक ना गे रुक ना रुक ना एगो एगो तोरा दुनू से पूछै छलियौ आ मालिक कतऽ गेलौ मालिक मालिक हम छै गे बाबा अरे पछुलका पौधा में झाड़ देलको गे देलको या ने ये सामान लेते मार देलकै जरा अरे पछुलका पौधा में ठीक न रहलो गे सब सब बनि गेल छै बाबा सिंहेश्वरा पारा कदा दिया लोग गे तोहर के पैसा उतार बता गे भौचनवा तू तखन से पूछै छलियवा मालिक कतऽ छौ, मालिक कतऽ छौ, किया नहि बजै छलै बोल। अबे मालिक हमर माइया जगह सरबो तऽ सरबा इहे बात जे के तखन से पाँच देने रहिते। अरे मैं हठेल 20 अगर अगो अगो अगर भाग लोगे छूटो अगर मैं आगे अगो अगर अगर मुंह लोल के अंदर का सुगा ठोर न आए के देखे में बड़ी निक रहे चाल छुछ नर सब। अगर हठेल 20 रहोगे। हम दौड़ के ताकै छियै कतऽ छै। अगर बेहोश कए देलकै। पुलिस थाना जा। पुलिस। जाइ छै ओकरा केस करबै। ई छौड़ी सब हटेल भी सब। अबे अबे दाल लागै छौ तऽ दाल चाउर कते खाना रहो नहि खाना रहो। चल चलि गेलो के जाने के। बाप रे, चल। उठिन से ले आ गेलै यो नो जाय ले आ गेलै। बड़ी चले बम तार चौड़ी सब देखे छै हमरा मार लगे घिसिया। अबे इतनी काम करे छै ई सब। गोबा भर खर दुए दाँत करो तऽ एना चल लागै ने छौ देखबै कोना गेलै ले गेलै गेलै हमर 2000 रुपैआ। अगो पागो नहि चल रो। अबे पछुलका पौधा में झाड़ जाना छौगे। चल ने कौना के साथो में रहबी तब ने हमरा घर हेतै। अबे म्या उठ ने रे। नहीं जा सकबो तो आज जो पुलिस ल जो। हाँ। तो ओकरा डायरेक्ट गया हमर नर्सरी का सब किछु लूट लेलको गे। तऽ हम जाइ छियै, तू चुप बुझली, तू चुप नहि कान चुप। हम जाइ छियै देखबै ओकरा बाप से भेंट करेबै। बकरी के छलै हमर रे, मंगनी के छलै। छोड़ै लए दे दै छियै। हमर की लागै ये सोचे ने काने छलियवा ना कि हमरा दे हम चल जाओ। देखी। चोरी हमें जे छै से पैसा लेने रही गे बाप के गे बाप के चा तोरा चलते बाप के जा छलै। सुन ना, हमरा चलते ओकर बेटा जे हतौ उ तखन थाना पुलिस कर देतै। चोरनिया सब ने घर लखे रे हमर छै हमर जे छै बाप रे बाप। ई ला छोड़ बाप के चा छोड़ छोड़, पहिले छोड़, चल छोड़ पहिले। तोरा चलते भलो नहीं गे। तोरी हमरा रात दे के दे याद दे दे बाप के बियाह तो जे हमरा दे देने रहते हमर सास कहले रहे कि ई अंगूर के बिच्ची लग रहा सास तोरा कहले चलते रहे। भलो नहीं गे। हमर सास नहीं कहले रहे। तू खाली तोरा साथे हम कतौ नहीं जो समझ तोरा साथे कतौ नहीं जाओ। पर जे छै से लबर जे मजा चल आज भोकबो। जे हमरा संगे जाय दे। बाप के छलो जे मार पीट लेली हमरा डांट तोड़ देलती। मैं छोड़ दिया आब नहीं होई आज भोकबो। पुलिस के याद भलो। तोरा खातिर कहियो नहीं। चोरी चोरी का मंगनी के या छमा। अरे हम काम कर ली काम पकड़ के हो जाएगा तीन दे की काम ली ढोकना के बाड़ी छे ढोकना में के देबै चा उठ बैठ। अरे बाबू एगो ई चलि गेलौ। चल गेलो। जागे तोड़ि देलको। ठेलवी छोड़ी सा अगे घोड़ा का मांस खाना रहेगा। एगो पड़े सन सन चलो गो। अगे चुप गए। याद देलको। तोरा कहल पुलिस रजवाला तो वगरा ओए सब से पेड़े में भेट गेलै फूल लागै आमे खजरै कतौ। ओए बरन बाल सुसरा सकबी तो। एगो बेटी के मोस खाना जोग बड़ मजबूत छौ छोरी गे सब। मैं नहीं कोना आबत के उठ के चल घर गे। एगो आखी करबो आब कोनो जाइयो ने हेतै गो पुलिस वाला नहीं जाते। अगो बा पुलिस का घरे से फोन कर रे। उठ ना गे। अरे बाबू उठ ना गे। अगो बा नीक से सोच हो अपनो डरा बोल गे। हमरा तऽ पजुलका पौधा मे नहि रह देने छौ गे। चल बैठलो। चल गे। अब बाबा जरा भकेंदर भए जाइ छै लोक तहिना कर देने छौ हमरा के। बाबा झटेल भी चढ़ी सक नीक नहीं तो जवानी देना बच्चा खा घर वाला नहि भेटतै। चल।